नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने सबके स्वागत कर रहल छी मिथिला मिरर में। हमरा संगे एक बेर पुनः जे छै से संजय जी छथि और आइ बातचीत जे करब से दूटा जमीनसँ जुड़ल विषय जे बिहारमे हमरा लगैए जे व्यापक आन्दोलनके रूप लऽ रहल छै। सबटा सबसँ पहिले तऽ एकटा जमीन सर्वे जे जतेक लोक छथि तिनकामे कौतूहलता एकटा उत्पन्न कऽ देलकै आ ताहिके बाद जे प्रीपेड स्मार्ट मीटर छै, सरकार चुनावमे जा रहल छै आओर ई दुनू विषय जे छै से लोकहितसँ जुड़ल छै। आओर हमरा लगैए जँ एहि चीजके निष्पादन नहि भेलै, आदमीमे जाहि तरहे गलत संवाद जा रहल छै, सरकारके बहुत पैघ डेंट पहुँचेतै ई चीज। की एहिके विषयमे जे छै से की सरकार की सोचि रहल छै? मुख्यमंत्रीके उद्देश्य की छै करैके लेल लैंड सर्वे? मुख्यमंत्रीके पर्सनल इंटरेस्ट की छै, हम अहीँसँ पूछै छी। 1972मे लास्ट सर्वे भेल। बिहारमे जतेक मुकदमा होइ छै, जतेक मर्डर होइ छै, जतेक घटना होइ छै, ओहिमे 70% जमीन डिस्प्यूटके होइ छै। 70ओसँ बेसी, 80के। तऽ सरकारके की काज छै? सरकारके काज इएह ने छै जे चीजके व्यवस्थित केनाइ। सरकारके मंशा गलत किया हेतै? ओ लैंड सर्वे करा कऽ सरकार ककरा चाहै छै जे हित होइ? एहि दुआरे ने कि सरकार जे गाँवमे जे 72मे भेलै, आइसँ 50 साल पहिले परदादाके नामसँ जमीन छै आ आइ तक ओकर दाखिल खारिज नहि भेलै। हँ, ओहि परिवारमे 50 आदमी भऽ गेलै, केओ रहै छै बाहर, ओकर भाय मुँहे बेच दै छै। एहिठाम बगलमे, हमर गाँवके बगलमे मर्डर भऽ गेलै दू धूर जमीन लए, हमर सीमा ई अछि कि ई अछि। तऽ सरकार इएह देख कऽ नेक भावसँ काज शुरू केलकै जे एक बेर ई चीज व्यवस्थित भऽ जेतै तऽ जकर जे जमीन छै ओकरा पूरा कम्प्यूटराइजो भऽ जेतै, ओकर जेना बैंकमे अकाउंट रहैए तहिना ओकर जमीन हेतै। सरकारके तऽ ई उद्देश्य छै। तऽ जहन कोनो काज करै छै तऽ चारिटा समस्यो अबै छै। तऽ जेना जेना समस्या अबै छै, ओकर निदान सरकार कऽ रहल छै आ ककरो परेशान होइके जरूरत नहि छै। एक राउंडमे जे कऽ सकै छी से करियौ आ फेर कतहु बुझाइए कमी छै तऽ ओकरा फेर दुरुस्त कयल जेतै। सरकार ईमानदारीसँ चाहै छै जे ई धीरे धीरे ई सारा जमीनके व्यवस्था ठीक भऽ जाय। एक बेर ई लैंड रिकॉर्ड ठीक, ककरो तऽ करऽ पड़तै ने। निश्चित निश्चित। आब ई जे केओ कहतै अहाँ बैसल रहियौ, हमरा राजनीति करबाके, चुनाव लड़बाके, हमरा डेंट भऽ जायत, तऽ पब्लिको के सुविधे लए ई काज कयल जा रहल छै। दू चारि आदमी एहन प्रचारित करैवला भेट सकै छै जिनका पर्सनल किछु अथी हेतै, ओ होइ छै। हमहूँ बहुत लोकसँ पुछलियै, लेकिन लोकके ई भाव छै, हँ, ककरो परेशानी नहि होइ, तंग ई नहि होइ। तऽ ओहिमे जेना जेना बात एलै हँ तऽ डिपार्टमेंटो आओर मुख्यमंत्रियो जीके स्तर पर ई रिव्यू कयल जाइ छै जे अहीं कोनो फीडबैक देबै, नहि, एहिमे ई नहि, ई गलत छै। सरकार तुरंत संज्ञानमे लऽ कऽ ओकरा ठीक करै छै। समयो सीमा देल गेलै हँ। ई कोनो अथी नहि छै जे अहाँ अथी परेशान भऽ जाए। बाहरो बहुत लोग रहै छै, तिनको आबि कऽ एतऽ ठीक करबाक छै। हमरा कए आदमी फोन केलथि, तुरंत आबऽ पड़तै। हम कहलियै, अपना सुविधासँ आउ। मतलब मूल बात ई जे पैनिक हेबाक जरूरत नहि। बिल्कुल हेबाक जरूरत नहि छै। सरकारके, मुख्यमंत्री जीके एकेटा मंशा छै जे धीरे धीरे जमीनके कागज कार्नवालिस केलकै हँ। रिकॉर्ड देखबै तऽ 1700 कतेमे परमानेंट सेटलमेंट 1789 आओर कहियो भेल छै। अहाँ गूगल कऽ कऽ देखबै। उसके बाद 72मे पता नहि पूरा ठीकसँ नहि नहि भेलै व्यवस्थित भऽ कऽ। आब एक एकटा कागज दऽ कऽ कम्प्यूटर। अब भाय छै, मुँहे बेच दै छै, पटेदार अइ अहाँके जे अहाँ अब हिस्सामे तऽ छै अहाँके 1.5 कट्ठा जमीन हिस्सा अछि, पछिलाके रेट छै 10,000 आ मुँहके छै 1 लाख, वएह बेच दै छै। तऽ एक बार कागज ठीक हो जाएगा तऽ सरकारके मनसा इएह छै ने, तऽ एहिसँ कानूनो व्यवस्था ठीक हेतै, आपसी झगड़ो कम हेतै आ जकर जे जमीन छै, हिस्सा छै, ओकरा सही ढङ्गसँ ओकर जमीन दुरुस्त भऽ जेतै। तऽ सरकार तऽ दुरुस्त करा रहल छै चीजके। एहिमे अहाँके कतहु दिक्कत बुझाइए, कमी बुझाइए, ओ कहबै तऽ ओकरा तुरन्त ठीक करैके कोशिश करबै। प्रीपेड मीटर एकटा एकटा बात बताउ ललित जी। जी। लालटेन युगसँ अहाँ बिजली युगमे एलियै नीतीश कुमारके राजपाट, याद रखबै। बिल्कुल। भाषण दै वला बहुत घुमैत रहै छै, तैँ हम आइ काल्हि कहै छियै जे भाय, एकटा होइ छै रीलवला नेता, एकटा होइ छै रियल नेता। एकटा होइ छै वीडियो बना बना कऽ दैत रहत जे हम नेता छी। आ एकटा होइ छै रियल नेता, जमीन पर काज कऽ कऽ लोकमे अपन पहचान बनबै छै। लालटेन युग छलै बिहारमे, आब पुरान कहानी नहि छै, ई 15 साल पहिलेके कहानी छै, 16 साल पहिलेके कहानी। 15,000 करोड़ रुपया बिहार सरकार सब्सिडी देती है, चेक कर लीजिए। सिंचाईमे अहाँके दैया तऽ 40 या 50 पैसे पर यूनिट अहाँके सिंचाईमे सरकार दऽ रहल अछि। डोमेस्टिको कंजम्पशन बहुत सारा स्टेटसँ कम रेट पर दै छै। 15,000 करोड़सँ बेसीके सब्सिडी बिहार सरकारके हरेक साल देबऽ पड़ै छै अहाँके बिजली दै। बिजली बिजली सब सब्सिडाइज बिजली लऽ रहल छी अहाँ। आओर प्रीपेड मीटरके ई उद्देश्य रहै कि धीरे धीरे प्रीपेड मीटर लागि जेतै तऽ लोकके बिजलियो भेटतै, आ बिजली कम्पनी जे सरकारिएके छै तऽ ओकरा पैसा नहि हेतै तऽ चलतै केना? चलतै। काल्हिके अहाँके बिजलिए दैके स्थिति नहि रहतै। आब तऽ ई स्थिति छै जे आधो घंटा बिजली जाइ छै लोकके लगै छै, पहिले तऽ आधा घंटा आबै तऽ लोकके लगै बिजली आबि गेल, आब जे आधा घंटा जाइ छै बिजली तऽ लोकके बेचैनी भऽ जाइ छै। तऽ ओहो तऽ अनइंटरप्टेड सप्लाई रहै, एहिमे कतहु कतहु एलै हँ कम्प्लेन, ओकरा सरकार ठीक कऽ रहल छै। प्रीपेड मीटर लगबै, मोबाइलमे केना अहाँ प्रीपेड मोबाइल लऽ लै छी, एको मिनट रुकै छै मोबाइल? कनियो पैसा घटल तुरंत लोक ओकरा रिचार्ज करेलक। उद्देश्य एकेटा छै जे अहाँके बिजली अनइंटरप्टेड बिना बाधाके भेटय, लेकिन सरकारोके जे पैसा एतै आ ताहिमे एते सब्सिडीके सङ्गे अहाँके दऽ रहल छै, सेहो हम बता देलहुँ कते 15,000 करोड़सँ बेसीके सब्सिडी छै। हँ, ओतऽ कतहु गड़बड़ी एलै हँ, कमी एलै हँ, ओकरा सरकारोके स्तरसँ ओतऽ जाँच करायल गेलै हँ। अहूँके जानकारीमे कतहु हुए, हमरा सबके देबै तऽ हमसब जाँच करेबै। एम्स पर क्लैरिटी भऽ गेलै जे एम्स आब एतहिए बनतै, आओर अहाँ सभक जे पी नड्डा जीके या फेर अहाँ सभक जे सुपर स्पेशलिटी हॉस्पिटलके शुभारम्भके दिन जे जे ट्यूनिंग हमरा सब देखलहुँ ताहिमे ई लागल जे आब ई प्रोजेक्ट शुरू होइवला छै। आओर एहि बीचमे जे उधबा उठल रहै जे सरकार फेर एम्हरसँ एम्हर पलटी पलटी हेतै, कतहु नहि उठलै हँ ई बात। किछु लोग अहिना बैस कऽ कोनो काज नहि रहै छै तऽ किछु ने किछु चलबैत रहै छै। हमसब एक सङ्गे चुनाव लड़लियै बिहारमे लोकसभामे, आओर बहुत लोकके लगै छलै जे नीतीश कुमार जीके राजनीतिके अन्त आबि गेलै। अन्त आबि गेलै, बिल्कुल सही बात। मीडियामे, पब्लिकमे थोड़े रहै, मीडियामे किछु लोकके लगैत रहै, आओर जनता रिजल्ट देखा देलकै एहि पार्लियामेंटमे। 1,82,000सँ झंझारपुरमे जीतलियै हमसभ। एकर मतलब जनता बजे थोड़े छै, बैसल रहै छै। समय पर अपन रिजल्ट दऽ दै छै। जहाँ तक एम्सके बात छै, ई एम्स जे शोभनमे बनि रहल छै ओकर नया डिजाइन पर डिजाइन IIT Delhi कऽ रहल छै, आओर IIT दिल्लीके डिजाइन भऽ जेतै हमरा ख्यालसँ एहि सालसँ ओहिपर काजो शुरू भऽ जेतै, ओकर बाउंड्री वालके काज शुरू भऽ जेतै आओर एम्स ओहिठाम बनि जेतै। आब अहूँ कए बेर ओहि स्पॉट पर गेल? बिल्कुल बिल्कुल। जहन ओतऽ 4 लेन पहुँच जेतै तऽ हमरा लगैए हाईवेसँ ओतऽ जाइमे 5 मिनट। 5 मिनट बहुत बहुत छै, 5 मिनट। आब अहाँ सोचि लियौ जे ओतऽ एम्स बनि जेतै तऽ पूरा ओ एरिया से डेवलप कऽ जेतै, आओर ई पूरा एरियासँ, ओ दरभंगा शहरेके चीज नहि छियौ, मधुबनीसँ अबैमे कते काल लगतै लोक? केओ जालेसँ एतै, केओ केवटीसँ एतै, केओ मधुबनी शहरसँ एतै, केओ बेनीपट्टीसँ एतै, केओ समस्तीपुरसँ एतै, हमरा लगैए गाय घाटसँ केओ एतै, मुजफ्फरपुरसँ, तऽ ओ दरभंगाके बहुत जगहसँ पहिले गाय घाटके लोक पहुँच, मुजफ्फरपुर पहुँच जेतै। मुजफ्फरपुर पहुँच जेतै। कुशेश्वरसँ जे लोक एतै ओहिसँ पहिले पूरा मुजफ्फरेपुर पहुँच जेतै। ओहि एम्समे एहि पूरा एरियाके ओ एकटा चीज भेलै। आओर ई बात याद रखबाक चाही लोकोके, एहि एम्सके इलाजके लेल जे सांसद रहै छथि दिल्लीमे तिनकर दूटा सबसँ इम्पोर्टेंट काज छै, एकटा इलाज, एकटा रेलवे टिकट आ एकटा एम्समे इलाज। आब अहाँके ई सुविधा अपन घरमे भऽ गेल, भऽ जायत 3 सालमे। भगवान नहि करै जे केओ बीमार होइ, लेकिन बीमार हेबै तऽ अहाँ जाकऽ जलखै कऽ कऽ जेबै आ इलाज करा कऽ देखा कऽ भोजन कालमे घर चलि अयबै। एहन व्यवस्था माननीय प्रधानमंत्री आ माननीय मुख्यमंत्री अहाँके कऽ देलथि। ई बात अगिला चुनावोमे लोकके ध्यान रखबाक चाही। एहन एहन काज भऽ रहल छै। ई डबल इंजनके सरकार छै। अगिला 5 सालमे अहाँके बाढ़िओके निदान भऽ जायत मिथिला क्षेत्रके, मिथिलोके काया पलट भऽ जेतै। हम लोकके कहै छियै मिथिलाञ्चल नहि कहियौ, आब ई मिथिला छियै। बिल्कुल। एकटा विषय जे अहाँके बहुत करीब अइ, हम एहिमे काज कऽ रहल छी तऽ हमरो बहुत करीब अइ, मैथिली अपना एहिठुनका जे मेन स्क्रिप्ट छै तकरा लगातार बात कऽ रहल छी अहाँ, तऽ ओकर डिजिटाइजेशनके की केना छै? चूँकि अहाँ एहि प्रोजेक्टके बहुत दिनसँ लऽ कऽ चलि रहल छी, मैथिली अकादमी प्रायः मृतप्राय जेना भऽ गेल छै, तऽ सरकार ओकरा किया नहि उठा रहल छै? बीचमे भेलै जे बहुत सारा अकादमीके एक सङ्गे मर्ज कऽ कऽ काज करायल जाय। लोक सबके शुरूमे अकादमी बहुत बढ़िआँ काज केलकै, पोथी सब जे छपेलै आब ओ ओकर रिप्रिंट नहि भऽ पाबि रहल छै। तऽ सरकार अगर भाषाके लऽ कऽ सजग छै आओर अहाँ अपने जँ ओहि पदपर छी, तऽ हमरा लगैए जे फेरसँ एक बेर अकादमीके रिवाइव कयल जाय आओर मेन स्क्रिप्ट जे छै तकरा जे लोकसब काज कऽ रहल छै, जँ हमरा सबके कोनो एड नहि भेटतै, हमसब काज नहि करबै, तऽ किछु दिनमे ई खतम भऽ जेतै। नहि, हम एग्री करै छी, दू एग्री करै छी इन the sense कि एखन हम बहुत नेताके देखै छियै घुमैत मिथिलाके बात करैत। वएह सब मैथिलीके बी पी एस सी सँ हटा देने रहथिन। अटल बिहारी वाजपेयी, एन डी ए सरकार, नीतीश कुमार जी एहिठाम भपटियाही आयल रहथि हुनका लऽ कऽ, जे महासेतु जे बनलै, एहि भपटियाहीमे मैथिली अष्टम सूचीमे शामिल हेतै घोषणा भेल रहै एहिठाम। बिल्कुल। आओर अष्टम सूचीमे शामिल भेलै। आइ कएटा I S के परीक्षा दऽ कऽ जे मैथिली नहि पढ़ै छथि, हरियाणोके लोक छै, ओहो मैथिली सब्जेक्ट राखि कऽ I S कऽ रहल छै। आ बी पी एस सी सँ जे पुरना सरकार रहै नीतीश कुमार जी से पहिले, ओ बी पी एस सी सँ हटा देलकै। आओर नीतीश कुमार जीके सरकार 2005मे बनलै तऽ फेर ओ कोर्टसँ केस वापस लऽ कऽ बी पी एस सी मे नहि बिसरबाक चाही, नीतीश कुमार जी आओर एन डी ए सरकारके देन छै जे मैथिली भाषा बी पी एस सी मे एलै। आओर हमर एकटा अपन पैशन अछि पर्सनल, कियाकि हम विद्यार्थी रहलहुँ हँ हिस्ट्रीके जे एन यू मे, जे मिथिलामे एखनो हिस्ट्री बहुत दबल छै। निश्चित। या मैन्युस्क्रिप्ट जे छै मिथिलाके बहुत गाँव आ घरमे सड़ि रहल छै, या संस्कृत यूनिवर्सिटीमे या ओतहियोसँ कएटा मैन्युस्क्रिप्ट चोरी भऽ गेलै। व्यवस्थित नहि छै मैन्युस्क्रिप्ट, ओ सबटा छै ज्ञानके खजाना। मिथिला रिसर्च इंस्टीट्यूट छै। तऽ हम अपन सोचलहुँ हँ जे हम जे आब राज्यसभामे सांसद भेलहुँ हँ, तऽ हम तऽ अपन फंडके एकटा मेजर खर्च एकरा व्यवस्थित करेबे करबै, हम नहि ओम्हर ओम्हर करबै। ई अगर डॉक्यूमेंटेशन ठीक भऽ गेलै, आओर लोकके बुझलो नहि छै जे ओहिमे की लिखल छै, ई कोनो रहिते अमेरिका यूरोप लग ई सब चीज, तऽ ओकरा की से की निकालि देने रहिते ओहि चीजमे। 800 साल पहिले लिखल गेलै, 900 साल पहिले लिखल गेलै बात। तऽ हम ओहिपर थोड़े काज केनाइ शुरू केलियै। हम अपन फंडो मेजर ओहीमे देबै, सेहो कहि दै छियै पहिल बेर ऑन रिकॉर्ड, जे हम ओकरा केना डिजिटाइज भऽ जाय, केना व्यवस्थित भऽ जाय, आ डिजिटाइजके बाद ओहिमे छै की, ओहो अगर केओ ओकरा डिकोड करै, तऽ ओहिमे हम प्रयास करबै। बिहारो सरकारसँ, केन्द्रोमे एहि इशूके हम टेकअप करबै जे एकरा ई हम अपीलो करबनि लोकसँ जे ई व्यवस्था जहन बनेबै, कियाकि एखन सरकार लग तऽ जे छै छैहे, बहुत लोकके घरोमे छै। आब घरमे छै तऽ धीरे धीरे तऽ खतम भऽ जायत अहाँके, आ दऽ देबै तऽ ओ बात भऽ जेतै, तऽ पता नहि की ज्ञानके चीज ओहिमे छै। तऽ एहिपर हम काज कऽ रहल छी। दूटा आओर विषय। एकटा चीज अहाँ कहने रही जे हमरा अगर जहिया कहियो अवसर भेटत तऽ दरभंगाके दुनू यूनिवर्सिटीके कतहु ग्रीन फील्डमे लऽ जाकऽ एकरा धरोहरके रूप देबै। चूँकि आब अहाँ स्टेटसँ सेंट्रलमे चलि गेलहुँ हेँ आओर प्रधानमंत्रीसँ जे अहाँके नजदीकी अइ ओ देखा रहल छै, तऽ एकटा तऽ ओ, दोसर बलिराजगढ़के एहिबेर उद्धार कऽ देल जाय। दू बेर जे काज भेलै ओ अहीँके माध्यमसँ भेलै, लेकिन ओ खानापूर्ति भेलै, तऽ एहिबेर एकरा पूरा कऽ देल जाय। एकदम। सेकेंड क्वेश्चनके पहिले जवाब दऽ दै छी। बलिराजगढ़के पक्का हम सारा अथी लगेबै जे ओकरा खुदाइ भऽ कऽ ओकर रास्ता निकलै। हम सेंटरोमे जाकऽ एखन हम टेकअप नहि केलियै हँ, लेकिन हम लागि कऽ एकरा रास्ता निकालैके पूरा कोशिश करबै। पहिलवला जे छै ओ जटिल काज छै जरूर, कियाकि एकटा यूनिवर्सिटी चलि रहल छै। ई हमर व्यक्तिगत अपन ओपिनियन रहए जे भाय कि अगर मिथिला यूनिवर्सिटी संस्कृत यूनिवर्सिटीके निकालि कऽ आओर ओकरा फ्रेश जगह बना कऽ दऽ दियौ, आ ई छै हेरिटेज बिल्डिंग। पूरा कहियाके ई एकटा अहाँ दरभंगा राजके दिवाले देखबै तऽ ओकर की व्यू अबै छै, अन्दरेमे क्यू भी अथी छै। आ पानके पीक फेक फेक कऽ पूरा बर्बाद कर। तऽ ओकरा अगर दुरुस्त कऽ कऽ आओर ओकर लोकके रुकैके देखैके व्यवस्था कऽ देबै तऽ एहि मिथिलाके हजारो लोकके रोजगारो भेटतै। बिल्कुल। आओर मिथिला सिर्फ बाढ़े नहि छै, मिथिलामे गरीबी नहि छै, मिथिलाके भव्यता सेहो लोक देखतै। निश्चित। जे की चीज छै ओतऽ। तऽ ई छै कनि लॉन्ग टर्म काज, लेकिन माइंड मैच कोशिश करबै, भगवान कृपा हेतै तऽ निकलतै रास्ताके। सिमरियाके विधिवत इनॉग्रेशन कहिया है? हमरा ख्यालसँ अक्टूबर नवम्बर तक 90% काज काज तऽ भऽ गेल छै, से तऽ हम जाइए रहल छी। एक पार्टके उद्घाटन तऽ हमसब कऽ देने कऽ देने रहियै, मुख्यमंत्री जीके लऽ जाकऽ। हमरा ख्यालसँ अक्टूबर नवम्बर तक ई पूरा भऽ जेतै। तऽ हमरा प्रसन्नता एहि दुआरे अछि, अहूँ एहि बातके अप्रिशिएट करियौ, सरकारी सिस्टममे प्रोजेक्ट टेकअप केनाइ, प्रोजेक्टके टेंडर करेनाइ, टेंडर करा कऽ काज शुरू केनाइ आओर टाइमपर काज पूरा करेनाइ, ई डिफिकल्ट काज होइ छै। एहिमे एकटा चीज बताबी, जहिया हमसब ई घोषणा भेल रहै, अहाँ कहने रहियै एकटा रिपोर्टिंग कऽ दियौ, ओहि दिन जे हमरा सब रिपोर्टिंग करै लए गेल रही तऽ हमरा सबके मखौल उड़ेने रहए लोक जे बहुत गोटा एलै, बहुत गोटा गेलै, लेकिन हमरा सब कहने रहियै जे 18 महीनाके टाइम फ्रेम छै। आओर लास्ट जे हमरा सब सोमवारीमे सावनमे रिपोर्टिंग करै लए गेल छलहुँ तऽ ओ सब गोटा आबि कऽ जे छै से कॉल जोड़ि कऽ ठाढ़ छलाह जे नहि, अहाँ सब जे कहलियै से भऽ गेलै। तऽ ई जे काज जाहि तरहसँ एक्सेलरेट केलियै तऽ ओ देखा रहल छै आओर खूब जश अइ। आओर हमरा लगैए फेर एक बेर अगेन ओहि चीजके जे कोनो एजेंसीके देल जाय, नहि तऽ फेर ओ पानि पानके पीक फेक कऽ जे छै। हँ, ओ बात सही छै। बनेनाइ एक चीज छै, लेकिन ओकरा रन केनाइ लॉन्ग टर्मके लेल एकटा छै, ओ हम सब जरूर दिमाग। समय देबाक लेल बहुत बहुत धन्यवाद। बहुत धन्यवाद। तऽ संजय जी से सुनबे केलहुँ, पूरा बातचीत जे छै बड़ा विस्तारसँ कहलथि आओर फेर हमरा सब बैसै छी आओर जे कोनो बातचीत रहतै से लऽ कऽ अबै छी। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार। Tufcon XT600 HCR TMT Rebar। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।